छौड़ा केना चलि गेलै बहू के लऽ कऽ घर में भगवान। डर हे भगवान, बहुत हमरा छै। हुनकर नीके नीके भऽ जाय। दाइ मुँह पर मुँह बैठा बैठा नाक पर। मैं छोड़ दे मरे ला मरे छै नहीं गे दाइ। कर बस भऽ जेतै तो। स्याह करके ओ स्याह छोड़ि देलकै, हमर स्याहके कपार काटि कऽ बैठल छै। एकटा बुढ़वा जे छै, बुढ़वा बुढ़वा अपन आँख खातिर छोड़ि कऽ गेलै घर दुआर सब चीज। लाज छेबे ने करै एकटा बुढ़िया जे छै, कनिटा हक्का मारे घुमै छै। कथी कहै छै कनिया? भोरे भोरे कथी कोन मरचाइ खा लेलियै? लंगिया हमे कथी मरचाइ खेबै? अहाँ खाउ, अहाँके बेटी खाय। कोन बिरखी लागि गेलै मौके उर्कुसी आर लागि हमरा गेलै? बिरखी कथी लगतै? बैठ कऽ खाय आ एको गो ने टहल करैए, कपार पर तऽ बदरल। मौगी, हमर बेटी देखऽ तऽ सजना तोरा जर बोखार लगिते रहलो। आँय, हमरा कथी जर बोखार लागतै? अहीँके लागैए। आगे तू नहि देखै छी गे बाप पर के बेटी जे ओकरा पेट में बच्चा छै, ओकरा जे छै से देखै छी ओहन हाल पेट छै। के पेट के बच्चा कोनो जकर जे बियाह करके लागल ओकर बच्चा छी? कुमारे के कहिया तक बच्चा रखने पेट में, तकरा हमर सैह के कपार पर बथने छी। आँय, एक तऽ घर वाला छोड़ि देलकै, ओ तऽ सास ससुर दियादनी सब ताना दै छलै, घर वाला दै छलै। घर वाला छोड़त नहि, कुमारे में भाय बाप के मुँह काला करलक कुमारे में। अगर जे छै से तोरा एना जे छै घर में भय तोरा, तोरा एना भय तोरा, तब के रखतो? हमे नहि छी, हमे नहि छी बाप के बेटी? हमे कहाँ भाय बाप के मुँह में करखा चुन के टिक्का लगेली? जखन अपन दिन चलि जाइ छै ने तखन दोसर के जे छै से एनाही दुसबे करै छै। हमे हमर दिन जतियै ने तऽ एहिना नहि ससुराल में राज करती, बुझलियै? गे हरा शंख, कुमारे में ने बहुत किछु सुआ करबी देले ने रहै। तू फेर ई बात बजबी गे? तब कुछ बात, तब तू कुछ कोन बात। बड़ा कर्मी छै? की कहने हेबी, नहि कहने हेबी? आँय, ओ तऽ हमरे लाज साथ नहि छोड़ि रखि देलकै। अहाँ सन, अहाँ सन के बेटी लाज जे छै से हमे रहतियै ने पूरा हाथ जे छै से नीचा करत, मुंह पकड़ के अगर हमे हम अपन माय के एना करम कर दाइ। देबै, हमर माय जिंदे काटि के गाड़ि देथिन, जिंदे। एक बेर अहाँ बच्चा के सन जे के खा नहि दैया, जखन खाइ लै छै तऽ आगे से थारी झिक लै छै, ई करै छै, किछु अहाँ सन के माय ज्यादा अथी करै छै, मुंह पकड़ के अखनी तोड़ि देतौ। एकटा माय एहन छै ने चकचका जे छै बात नहि समझै छै, बहू के एकदम सिक्का पर चढ़ा देलकै। एकटा माय एहन छै ने कि बेटी के एकदम पूरा सफली बनाबै छै, एकटा माय एहन छै ने कि बेटी के अथी बना दै छै। अरे तोरे धछिया माय ने है जे छै से एते तोरा मन बढ़ा देलकै, तब नहि छै से भोजाइ के तैयो जे तब नहि हमर रहऽ दै माय छै। हमर माय एते चिकन तोरा छै ने। तोरा दीवारनी बना के तब रखने छौ ते। कथी दीवार? 4 दिन तोहर माय नहि रहऽ दै छौ। बेटिए के बेटा से बियाह कर देती, बेटी रहतो। कथी ये हमरा बियाह धछिया करतै? सही ने, एकर मतलब छौ जे तोरा हमे नहि धछिया, अहाँके बेटी आ धछिया। जब ने तोरा बड़की बहिन के सब दिन ओतऽ रखने रहै छौ तऽ एको दिन तें ने तोहर भोजाइयो अथी करै छौ, उएह सिखलियै ने। हमे नहि सिखलियै। गे माय, कथी लए झगड़ा करैत रहै छी? गे माय, दाइ चुप रह। एक तऽ जे छै से पता नहि आब जे लिया ओचा तू प्यार कऽ देलही, जेहन कर्म कैलही पाप कर्म के तकर प्रायश्चित जे छै से हम भोगे रहल छी, लेकिन सबटा जे छै झाँपि पोति कऽ तोरा हम बियाह कैली। ओ अहाँ नहि आ भगै सेहो छै, जे हमर छै से- सैं भगै छै, हमर सैं। धोतिया के बेटी। देखियौ भौजी, एक तऽ एना नहि हमरा ताना भौजी तोजी नहि कह, हमरा लगल हाथ ताथ नहि जोड़ी, समझ गेलियै? एना नहि करू दाइ, ने। तू ओकरा की अथी करि रहल छी? एक तऽ तोरा हम झाँपि पोति कऽ बियाह केलियै, ओ हमर दबाके पता नहि हमरा बुझा पड़ै जे अयलै एतऽ इएह मौगी कानमे कान फुसकी कऽ कऽ तब जे छै से ओकरा तोरा घर उजाड़ि देलकै। देखी माय, आइ झाँपि तोपि कऽ नहि करती बियाह तऽ ई भोगतै लए नहि पड़तै। एक तऽ तोरा जे कहियो कि गलती दाइ गे हमर अङ्गना भेलै से नहि से कतहु भेलै। आँय? लेकिन हम नहि घर के छियै नहि घाट के, नैहरो से मारल छियै, ससुराइरो से मारल लेकिन छियै। सब बात आब छो। देखी, नहि हमरा मरे लए दै छी, नहि जिए लए दै छै ई सब। हम की करियै, केना रहियै घरमे? केना नहि रहबी? और ई बच्चा, ई बच्चा के हमरा कनिया अपन जुबान से कनिया नहि कही। ओ घर के बाद जे छै से लोग घरे में मरे छै। केहन केहन जे छै से पाप के घड़ा होइ छै, ओकरा जे छै से झाँपि दै कथी छै। घर में बियाह के आब जे कते दिन तुहे जे कथी छै से श्याम सुन, छोड़ि देलक। सुन कनि, अगर तुहे एना ने उधिएबहो तऽ सब जे छै से ओढ़ाई कहतै ने, उड़े के जे छै से बच्चा तऽ उड़तै जे छै से एकदम अथी। हमे अनेरवा अंडे अथी उड़ि घर में जेतै। के पाप नहि राखै छियै हम अपन श्याम के कपार पर के। कोन ई कहै भैडाही नहि समझे वाला छै, काला एको कर रत्ती भैडाही समझे के बात हमरा नहि। भैडाही नहि कहि सकै छी। माय, तूहे चुप रह ने, छोड़ि दी भौजीके बोले लए दे। हमर गलती छै, हम गलती करने छियै, हम पाप करने छियै, तब ने कहै छै। आइ नहि करतियै हम तऽ केना नहि जे छै से कहतियै। बिसरि जइयै? आब जे भऽ गेलै एना कऽ कहलियै, ई मौगी नहि जानै छलै, ओ छौड़ा नहि जानै छै। जे भऽ गेलै से सब भऽ गेलै, जानै गालो छलै जे बजा एते के भेल देबै। छै। चुपचाप रहल केकरो तोपि नौकर दै छै। नहि छियै आ से। जे भऽ गेलै से भऽ गेलै, बात सब तऽ जानै छलै। झाँपि पोति कऽ बियाह केलियै तऽ आब जे छै से आब केनाहु कऽ नीके नीके बाल बच्चा हेतै तब ने आगे के सोचबै। एहि घर में बच्चा आत्मा तऽ घर घर में हम आगि लगा देब, जिंदा जला देब गई, सबके। एहि घर में ककरो पाप भेल। कान पकड़ के हम तोड़ि देबौ। चाकू तऽ- ज्यादा चाकू? ज्यादा छै ने तऽ चाकू चलि जो नैहरा। हमे किए जेबै? हमर सिया के ई घर छी। बखौकी के बेटी एकदम हे अथिये गे केने रहै छै। माय, छोड़ ना, कहै छौ ने गलती करै छै, आइ ओकर सुख छै, हमरा नहि गे दुख दाइ। छै, बुझली? आँय, तोरा सब जे- दिन एक एक दिन सबके मौका आबै छै, हमर मौका एक तऽ नहि तोरा छै। एते कष्ट होइ छौ, कष्ट नहि हमरा होइ छै। कते जे छै से यार एकदम हम पापके फल भोगतै छियै, समझली? हमरा कष्ट नहि होइ छै। जे गलती करलियै ने ई गलती के प्रायश्चित करै छियै, मौका- समझली? मौका मिलत केना कुमारी मने खाइ रहियै इएह इएह धोछिया जे इएह धोछिया जे छै हमरा जमा हमरा उंगली नहि सिखा पढ़ा के खेल देखियौ, लाज नहीं है बड़े तऽ लाज नहीं जब हमरा लाज नहीं अगर धोछिया जब हमर बेटी जब खाय लए दै छलै तऽ देखियौ, नहि खाय लक्का आ ई झक्का जाकऽ नहि चुपा करै चुपा छियै। कऽ घर मे खी ओहो अगर माय तू चुप रह ने। देखियौ, लक्का झक्का नहि करलियै, एगो प्यार मोहब्बत करलियै रे, प्यार बुझलियै? मोहब्बत करले तऽ भाय बाप के मुंह कथी लए काला करली? ओहि छोड़ा से मुड़हर जैती कुमारे में, अगै, कथी लए बियाह तोहर करली? माय रहतो, तोहर भौजाइ रहतो, तोहर रहले, सब देखियौ, खानदान रहतो। देखियौ, राखै लए राखने तऽ चाहै रहै, लेकिन हमर राखने ये भाई बियाह काटने भए ये, गेल तब ने। एक बेर लासन में छै, तू एहन बात कही अपने भाय के खा लियो। शरम नहि छौ, मुंह पकड़ के जे सोच बका भैया चक्कर में मार खाओ, समझ गेली? झगड़ा तू नहि घर कर। जो, घर जो बाबू, ई नहि, कखनो नहि। भूख लगतै तू घर जो। नहि, तू रहू जो तू दुआरि माय, पर। बाबू तू के दुआरि पर जो, बुझली? झगड़ा नहि करी। हमरा ई बाल बच्चा हेल दही, हम कहिनो करि कऽ कतहु चलि जेबै एकरा लए कऽ, अपन कतहु कमेबै तऽ एहन खेबै बात रहबै, बात। समझली? जीते हुए तू कतऽ चलि जेबही? देखी माय, तू अभी हम चलि जतियो, लेकिन तू हमरा जाय लए नहि दै छी, तऽ हम कहै छी कहिनो कतऽ करि तू बच्चा कतहु चलि जेबै, दुनिया बहुत बड़का छै। ने तोरा कतहु मौसी काम लगे काज ओतऽ जे करि छै कऽ से सब रह दै छै। नहि ओतऽ हमरा माय। सब मुँह नहि चल दे, नानी गाँव में से नहि। अपना अपना आ ससुराल से तऽ तोरा जे छै से एतेक दऽ गेलौ। अपना खानदानमे हम कतहु नहि जेबो, बुझली? जते नाम हँसेलियौ, कुल हँसेलियौ, आब ककरो हँसेबो नहि। कोनो एक कोनामे कोनो दुनियामे चलि जेबै आ ओतऽ कमेबै अपन आ खयबै, अपन बच्चाके रखबै। कनिया, अगर समझली? एहन मोन छौ तऽ नीके नीके हुअ दही, आ जहन बाल बच्चा भऽ जेतै तऽ भऽ सकै छै जे मेहमानके मती कहूँ घूमै एना हेतै तब जाकऽ जे पैर हाथ नहि। पकड़ि कऽ ओतै जे छै ओही नगरमे मती उती नहि माय, ओ कहियो एक फोन नहि करै छै, आ सास ससुर फोन करै छै तऽ उठबै नहि छै, आ कहि देने छै जे बाबू, हम बेटाके बात बियाह करबै, ओ हमर बियाह करतौ दोसर अगर जगह। बियाहो कऽ लेतै ने, अगर ओही नगरमे तू बोइनो दूध कऽ कऽ जे खेबही ने नहि तब माय। तकर बाद जे छै से ओकर इज्जत मान कुछो बाकी- छै, तोरा एहन नहि करिहे जे हम कतहु चलि जइहे। हम ने अपन ससुरारिमे सबके घिना कऽ राखि देलियै। ई पाप करि कऽ हम बहुत बड़का गलती करलियै, बुझली? हम घिना देने छियै, आओर हम नहि जेबै ओ सबके घिनबै लए। करऽ दी बियाह दाइ, शादी प्यार सब करै मोहब्बत छै। कला और बाल बच्चा तखन नहि सोचै छै, तखन तऽ अंधा भऽ कऽ जे छै से कुइयामे कूदि जाइ छै। सहीमे आ कहै जखन छौ। कूदि जाइ छै जे बेटा बेटी माय बापके बात नहि मानै छै, तऽ ओकर परिणाम तऽ ई भोगैए पड़तै ने। कहै छै जेहने करनी तेहने आब हम भरनी। अपन घरवला के आओर नहि हँसेबै, समझली नहि? सास ससुर ठीक छै, जो। हमर सास ससुर, हमर घरवला बहुत नीक रहै, लेकिन हम ई नहि का- गलती करलियै। नहि कान बाबू, नहि कान। कहिनो करि ई बाल बच्चा भए जाय, हम चलि जेबै एहिठिनसँ। आ नहि तू का- कहियो दुःख नहि काटिह, बुझली? तू हमरा खातिर सोचिह कि हमर बेटी कतहु छै, बहुत नीक छै, खुश छै। हमहूँ सोचबै हमर माय कतहु छै, नीक छै, बुझली? नहि कान बेटी, आ तू जो खाना खोग, हम आबै छियै दूरा परसँ। हम कहै छियौ, हमरा खातिर झगड़ा नहि करी। भैयोके समझा दी, भैयो बेचारा मुड़ी नीचा करि कऽ चलै छै। आइ हम भाय बापके, हमर बापके तऽ कहाँ चलि गेलै हमरा खातिर छोड़ि कऽ तोरा। तू केना रहबी असगरे? आ हमर भाय करिए दा। भायके कोइ चलै लए नहि दै छै गाम घरमे। हम ई गलती करि कऽ कुमारमे, बुझली? ई तोरा बियाह हमरा लिए भेलौ। आ प्यारके बियाह कऽ कऽ निशानी जे छियै, लेकिन दुनियाके लिए ई पाप छियै, बुझली? बियाह भेलै आ जहिया जे छै से चौठारी वाला भार लऽ कऽ गेलहुँ ने, तऽ पता नहि ओतै जे छै से कोइ कहलकै कि जे यौ, अहाँके बेटीके तऽ एना ने बात सुनलहुँ हन। आब समधिनी कहि देलकै कि आब कोइ ओहीमे सँ कहि बाकी देलकै जे आ पता भेलै नहि से तोहर भेलै, बाप छोड़ि दही। अयलौ आ तब ओहिठमा ओही दिना जे कहलकै हम जाइ छी, आब कतऽ गेलै नहि गेलै, एगो कपड़ो नहि लेलकै। तू खाना पीना किया छोड़ि दै छी हो? नहि, हमरा किया जे छै से हमरा खाना पीना नहि अरे बा, की भेलै? कथी लए कानै छी? केना नहि कानतै बौआ? काने वाला तऽ एकर दिने केलकै। जेहन करनी तेहन भरनी, जे छै से ओकर पराछित तऽ भोगि रहल छै। तऽ भऽ आब गेल। तोहर सब बात तऽ जानै छली के नहि, जे छै सब प्राणी जानै छली जकरा कुमारीमे बच्चा छलै, आ तब ने झाँपि पोति कऽ धरफड़ कऽ जे छै से चटसन बियाह केलियै। आ बियाह केलियै तब तोहर बहु डगरामे कऽ बयान जाके सौंसे गाँव ओसैने बुलै छौ हरदम, ततेक दूर। तोहर बहु नहि करमे एहन करलको यऽ ने, एकरा करमके चलते एक तऽ पहिले बाबूके चलते मुड़ी झुका के चलै रहियै, आब एकरा चलते हमरा मुड़ी झुका के चलऽ पड़ै छै, बुझली ने? तोहर बाबू नहि करलकै, हमर बाबू की गेलै ढीर फरालके कुमारीमे। अरे, केहन तू भऽ गेलही रे? एहन केहन बात की तू भाई? बजबही? ठीके तऽ कहै छी। अरे, तू भाय छी दाइ, तू जो खाना खोग की एकरा सबके मुँह देखै छै? खाना की खेबै? कतऽ से आओर बोल गाम भरोस वाली देबही? गाम वाली काकी की कहै जानै छी? की की कहल? भेल, बहिनके बच्चा भेल, बहने मानि गेल, कही ओ सब मजाके ने उड़बै छै। ओ सब कतौ नहि जानै बोलै लए छलै नहि दै बौआ। छै। ओ सब नहि जानै छलै सब जानै सबके छै। सब जे छै से तोहर बहू कहलखुन। हँ, ओहि बहू दिना कहल- दूरा बहू पर ककरो जाकऽ कहै छै, परसू सुनी। चारम दिन जाकऽ जखन गोबर ठोकै छलियै ततऽ जाकऽ तोहर बहू जे छै से ततेक हमरा बेटीके बारेमे ततेक गरियेलखिन आ कहलखिन। बहू नहि कुछ कहै छै, सब जानै छै। कोनो अपना टेक पेट छै रति के कोइ नहि जानतै, एते टेक पेट छै दुनियामे सब जानै छै। ते अहू सब जे छै से पाप पाप करम रहै छै, लेकिन जे एक परिवार रहै छै ने एहन पाप जे करम सबटा छै। जे छै से अथी कऽ दै छै। आब जे भऽ गेलै ओहि बातके किया तू सब अथी मत नहि ले। भऽ देखी भऽ गेलै तऽ जेहन कर्म करलकै ओहन ओकरा फल मिल रहल छै, फेर परेशानी किया भए रहल छै? बौआ नहि, भऽ गेलै की भऽ परेशानी गेलै? हम माय बेटी नहि होइ छियै, तोहर बौआ तू भरल छी। एक काम सुन, तू किया नीके परेशान नीके जे छै से हुअ दही, आ जहन भऽ जेतै तऽ कतहु ओकरा शादी विवाह कऽ देबै, नीक रिश्ता खोजि कऽ। देखी नीक रिश्ता खोजि करि देली, एगो करलिही पहिने से कुमार के रहै, ओहो छोड़ि देलकै, आ फेर बच्चा हेतै तऽ के ओकरा से बियाह करतै? बौआ। मरि चल। ई बात जे छै से पहिले ओकरासँ बात कयल जेतै। अगर बच्चा गछतै तऽ बच्चाके लइए कऽ बियाह कऽ देबै, अगर बच्चा नहि गछतै ने तऽ ओहिना ओकरा बियाह कऽ देबै। बच्चा हम नानी छै ने, हम पोसि लेबै। सुनी, ओना नहि छै, केना पोसि लेबही? जबरदस्ती तू नानी छी पोसि लेबै? एतऽ लोक हमरा जिया देतै? लोक तखने से एते एते गप करै छै, दोस्त में मोरा उठने बैठने बेकार भए गेलै। कोइ कहलक की रे की हाल चाल छौ भेगना के रे, तऽ की करबै? हैं? ओकरा खतम कऽ देबै। हैं? हैं? हम देखी खतम कए देबी। एहन से लोकके जिंदा रहै कोनो अधिकार छै गे? ओ महारानी के घर में के भेज देलियै ये, एकदम टिपुआ लोर झाड़ैया हमरा। ओ दिन रात कन्ने पसंद नहि छै, समझलियै? चाही तऽ ओकरा जे छै से नहि तऽ घर से निकालू। सबटा तोरा बात पर जे छै नहि से तऽ ओकरा कहि संग संग अहूँ के घिसीट के निकालू। तोरा जे छै मुंह पकड़ के हम तोड़ि देबो। ओकरा दिए, सब चुप। ओकरा दिए। बहू के पहिले देखी जब्बर देखी। हमरा जे छै से हँ, एकदम सही बहू में कोनो अथी नहि छै। ओ तोरा जेहन सुनी जेहन कर्म करलखिन ओहि हिसाबसँ बहुओ आओर गामके लोग ठीके कहि रहल छै। एक मिनट बा ज्यादा जान पर छौ नहि तऽ कहलियौ नीके नीके हुआ दही आ ओकरा हम कथी बियाह नीके कऽ नीके देबै। पाप पाप फैल देबो कथी नीके भाई, नीके? कथी कथी तू बोलि रहल छी? अहाँ सन के माय लाज ने, शरम अहाँ सन के माय, फैलैत रहै छै। अहाँ सन के माय बेटी के जहर खिया के मारि देथिन, चूरू भर पानि में मरि ये। जाइत छी। अहाँ सन के माय केहन पतित माय छै, बेट में लाज शरम बेटी के राखी। हमरा संगनी के बेटी अहाँ सबके तऽ थू थू करना चाही। कहीं बहू के तऽ कल्ला पर मसाला हम पीस देबो बहू। ओ कथी देखी करियौ तऽ? तू आइ थप्पा अरे मारि के चलि टटीबा जेतै। टटीबा तोरा चलते मौगी एते कुदै छै। हमरा चलते नहि कुदै बेटी के छै। चक्कर में या बेटी के चक्कर एकरा में एकरा ओ लऽ के जे एकरा बाप के कि भाई के कर में के दऽ अइले। सुनी भाई के कर में नहि दए अयलै। पति तू जे के तू जे पाप राख रखबै नहि छी ने जबरदस्ती, बुझली ने, तेँ हमरा अरे, सब बोलै छै। तू बड़ दिन जे छै से तोहर सरोजनी नहि, तोहर जे छै से ससुराल के आदमी सब बड़ छै, उ नहि पाप करल छै नहि तऽ की नहि हमर सरोजनी कुमार में ढीठ पड़ै छै ने। हमर हमर नहि, तू देखे लागि। एहन नहि छै, नहि, नहि, समझलियै? हम जे छै से से देख आइ दुनिया देख रहल छै के के ए, अपन पे जाओ ने, अपन बेटी कुल हंसले ओहि पे जाओ, हमर कथी ए, कथी कुल हंसलकै गे? कुल हंसले अपना कुमारी में बहा लए के बैठल ये, भाई, हमर दाही, सिया के कथी कपार मार पर छै? बैठल ये। ज्यादा एक तऽ एहन पाप करू अरे से जादा केना अपना बोलै छै? बेटी के हम एहि घर में नहीं रह देबै, आब जाइ छियै ओ दूरा वाला छै ने ओ पचकठवा, उएह लिख देबै अपना बेटी के कतौ नाम से। पचकठवा नहि, पचकठवा। लिख देबै आराम से बेटी के ओतऽ घर बना के मैं कहि रखि रहल देबै। छियौ बेसी नखरा नहि चलतौ हमरा लए, कान खोल के सुनि ले। अच्छा हाँ। कथी नखरा करै ई छै? जे नखरा के जे पचकठवा दसकठवा गाम में कतौ नहि, सीधा बेटी के नहि हिस्सा होइ छै, हम देखे नहि कतऽ लिख बेटीके दै हिस्सा छियै होइ छै? फेर कथी लए बेटी के जे देलियै ने 5 कट्ठा बेच के 5 हे लाख भगवान, ओ दाता दिन कर, दाता दिन कर, सबके बाल बच्चा जी होय, लेकिन एहन नहि होइयो। तोरे तोरे नखरा तोरे ने बहिन पाप छौ घर में छै। सुन पहिले, आखिर तऽ तोरे ने बहिन छौ। बहिन छै तऽ की अरे करियै? तू सोहदरा के केना अथी बोला, आब जे घटना भऽ जब गेलै सुनी। ओहि बात के कहलियो जे ई लकीर के लऽ कऽ नहि तू चल, आइ तू फुसनाइ लकीर के काटि दही हम आ लकीर- माथा पर लऽ कऽ चल। हम नहि लकीरे लए कऽ चलबै। जब बहिन हमर इज्जत के हमरा बाप के इज्जत के नहि देखलकै, कुमारी में पेट लाके खूब करलकै आ ऊपर से झप कुतप के जबरदस्ती तू बियाहो करा देलही। आइ तू एहन बात करै छी? हैं? आइ जे ओकर जन्म, आइ जे बाप रहिते रहै दुनिया आइ कतऽ चलि गेलै, बाप- मरलै कि जिंदा छै कि कतऽ बाप चलि गेलै? ओकरे कारण गेलै आइ ने। बाप रहिते रहै सुन बाप ओकरे कारण गेलै, ओकरे जरूर पाप के कारण गेलै, बुझली ने? तोरा बहू के चालते गेलै। बहू के चलते तोहर नहि गेलै। बहूओ नहि कखनो देख जा देखै छियै एखन हम हमही छियै बहू- कत्थर से तोरा बहू के बहू के चलते- बात पर छै हरदम आबै छी तऽ हम तोहूँ चलि जो बहू के बात पर। हमहूँ चलि जाइए। चलि जो। हमर बेटियो चलि जेतै। चलि जो ने, चलि जो तऽ तऽ ई आसान है। सम्पत्ति सब तोरा हम दियौ भऽ गेलै, हम जाकऽ दुनिया के समाज के लिख देबै, आब एक चुटकी नहि हम कोन देबौ, दुनिया में देखी तू घूमै छी? देखी देखी केना ने घूमै छी। कोन दुनिया में घूमै छी? भैया ने सुन ने, एक तऽ पाप रखने की सुनू तोहर हम तोहर तोहर टांग की पकड़ि कष्ट कऽ कहै सुनू। छी। नहि ओकर की पैर पकड़ै छी? छोड़ छोड़, कथी हरा सब ओकर बहू के हवा लागि गेलै। एना बहू नहि के आवाज करऽ, तोरा लागि गेलौ, हमरा हवा लागि एना गेलौ। एना एना नहि करऽ, देखऽ तोरा आरके झगड़ा ऐसा नहि लोग के करऽ। जिए के अधिकार छै? ऐसा लोग के तो मर जाना चाहिए जर। कथी भेलै रे? साला बाप रटैत रटैत बाप के जे बजट छै से- करलकै, भाय बहिन गाम में लोग जगह नहीं जिए छै। दाय तू चिंता नहि कर, ससुराल भगवान से गिना मनाही जे गेलै। नीके नीके भऽ जाए। अगर तोरा नीके भऽ बिहान हेतौ तऽ हम जाके ओहि दूरा पर वाला जे छै से तोरा एगो खपरियो बना देबो अपना जिंदगी नहि, का। खपरी तपरी के सपना हम देखने एकर छोड़ दे। सफल नहि देखै चाहै छियै, समझ गेलियै? ए सफल घचिया, तू अपन जिहे नैहरा में रही। अच्छा। एतऽ आबू तऽ। हाँ। अहाँके लाज शरम एको रत्ती नहि है। लाज शरम घोरि कऽ पी गेलियै। हमर सोना सन के ससुर कते अहाँके चक्कर में, अहाँके बेटीके चक्कर में कते गेली। तोरा चलते जे छै से अगर भऽ गेलै। माय तोरा चलते देखी, अपने भए कऽ खाउ ने। एकटा बेटा पुतहु छौ तोरा आ एगो हमर आस बाप नहि के तो लाके पूरा एकरे घर के आस बर्बाद हेतौ करे वाला। बुझली? हम नहि देखबो तोरा, हमरा चलते तू नहि झगड़ा करी। जे कहै छौ ई सब ठीके कहै छौ, ई सब के वाजिब छै कहै के। बज्जर खसे, हमरा जे छै से एहन बेटा पुतोह नहि चाही। समाज बड़की गो छै, दुनिया बड़की गो छै दाइ, हमरा नहि चाही। समाज बोलै ने भैया, हाँ? तू की चाहे छ? अरे तू तोरा जे हम की कहबह चाहै से छी? हम करबै, बुझल? कुछ न भैया, कुछ न देखी, कहब, हमे समझलियै? हमे कुछो कुमार कर सकै छी। रे, हमरा धचिया जतऽ जीना बेटी, मुश्किल छै। कुमार में डिसाइड लिए तब भैया के नहीं पूछे रहियै? हाँ, लव चू चू करे रहियै तब ने भैया के पूछे रहियै? भैया तब ने सुझे रहे? हाँ? ई केहन जे छै से धचिया के बेटी छै। अहाँ के धचिया के बेटी छियै? ठीक है, केहन तऽ पति देवी बेटी के राखने छियै? ठीक कहै ए, छौ, नीच देख खानदान रे। के, नीच खानदान के छला अखन कोन ठेकान छौ नीच अगर खानदान जे छै से के? तोरो कोखि में हाँ, हेतौ हाँ, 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 आ तकर बाद जे छै से तब देखिहे जे की होइ छौ। अच्छा हमरा अच्छा। कोखिमे हेतै ने तऽ अनहरवा नहि जेना तऽ हमर अपना तोरा सिया के कोखिमे भेलौ तेहन। हाँ, अपन दिन जे छै से नहि, अखनी नहि देखै ले जे कखन की हेतै लव लाज नहि होइए, लाजे नहि होइए। गे माय। की भेलौ? नहि, कुछो नहि भेलै भैया, तू कह जे करबह से करबै। की बात बोल? हमे रहे मरि जो जहर खा के, हमे कुछो मरि जाओ। कहबो, हमे अपने टा कहै छियौ, तोरा एहन एहन काम करलियै, तोरा चलते हम सबके पगड़ी नीचा छै, बाबू घर से भागल छै, तोरा के केना खोलि जियै कऽ छै, बाज, केना हमरा खोलि कऽ मुश्किल बाज, छै। कथी कहै छौ तोरा तोरा? जीना मुश्किल भए रहल छै, अरे केना तू जी रहल रे छै, हमरा छोरा, आश्चर्य लगै छै। पेट में कथी छौ से पहिले उ मौगी कहै कोइ छै, उ तू नहि बंद बाजै, कर। हम बाजै तू छी। जे छै से खोलि कऽ बता जे आखिर तू तोरा मन में की चलै छौ। खोल के बते कहि तऽ देलियौ, जे जे एहिसँ लोकके बजै से जियै तऽ। कोनो अधिकार छै? खोल के की करबै? यानी कि एकरा जे छै से पूरा खत्म शर्ट कर खोलि के दी। कहबै आब। एकरा हम जे छै से मतलब खत्म कर दी। एहन एहन बेटी के तऽ जहर खा के मरि जाना चाही, नहि सहिए तऽ कहै। घर से जे निकलि तू जाना। करबी, चुप रह पहिले। हे ये तो लाज नहि होइए बेटी के कुकरम कर लाज नहि होइए। हमरा भैया बचबा। जे करम छै हमरा मारतौ, हमरा पुतहु है रे। मारतौ तब तू रे सुधरबही। रे, तोहर तऽ सोहदर फेर कहै खून छियौ, छलो, पुतहु जे बहिन मारतौ छलो। तब तू सुधरबही। हमरा मारते, हम तऽ बढ़िआँ से देबै। अच्छा, अच्छा। सोहदर ने कोहा खुला से तऽ नहि बढ़िआँ। झगड़ा करू अहाँ सब। देखी सोहदर माय। सोहदर एहने तऽ पाप छै कथी लोकके। तऽ एक काम कर, नहि हेतौ ने तोरा ज्यादा जान पर छौ तऽ जो जहर आनि कऽ आ दुनू माय के सुनी से भाई, किया देतै? अहाँ एक मिनट खाउ। एक मिनट समय छी। हमे एगो लड़की क्या के तू कहली बा खानदान के नाम हंसा जेतै। ठीके ने कोन चीज कहली? भेलै ई? रे बेटी की कोहा खानदान खुलल के के नाम तोरा हंसेलै? तू जे छै से मने हम तोरा बड़ चिकन अथी करैत तोरा जे भऽ गेलै भऽ गलती से गेलै, भऽ गेलै। भऽ गेलै। गलती के मथने से तऽ देखी, सुनी, जते मुंह पर ढेला सुनी ने, फेंकबै तोरे ओते से सन गंदगी के तोरे निकलत। सन के माय के चलते हे, माय। दाइ जो आराम कर। हम कथी आराम आराम नहि करबो। हम आइ हाथ जोड़ कऽ सबसँ माफी मांगै छियौ आओर हम जाइ छियै जतऽ ततऽ अपन हेतै भगवान से तऽ हम जीबै, नहि हेतै तऽ मरि जेबै, लेकिन हमर आइसँ तू बिसरि जो हमर कोनो बेटी रहै। अहाँ सब मैं समझा लियौ, टिपुआ लोर ने ढारे, टिपुआ लोर ढारे तऽ सोच। अरे एकरे सन के माय के समझलियै? चलते बेटी घर उजरै छै। तू हमरा जीता जिंदगी तू कतऽ चलि जेबही? कतऽ बेटी के लाके जाओ। ततऽ चलि जेबै, बुझलै? हम बहुत बड़का गलती करलियै। अहाँ सबके माय आब तऽ जे गलती भऽ गेलै ओकरा तऽ जे सुधारे के पाप ओकरा लागल से ओकर पगड़ी पराज- देना मुश्किल कर हमरा माफ कर दे लेकिन भैया, हम माफ चलि हम की जेबै कर घर सकै से, छी? बुझलहुँ? कोनो माफ करे के साथ नहि भए रहल छै हमरा लग। जबरदस्ती हमरा माफ कर दे, एक बेर माफ कर दे। हम कतौ कोना मे पड़ल रहबै, अपन तोहर घर पर नहि एबै हम कहियो जिंदगी मे। जे कभी अपन कर ले, तोरा के जीना मुश्किल, तोरा के मर जाना चाही। एतऽ टिपुआ लोर की ढारै छी? जाओ एतऽ से निकलू, हमरा के जियल नहि दै छै लोक समाज मे। ठीक छै, नहि माफ करबा कोनो बात नहि। माय, तू नीक से रहिया, बुझिया हमर बेटी मरि गेलै। हाँ, जाओ, मर जेबै। की भेलो बाबू, छोड़ दियौ, मरल दियौ। गे धोछिया मौगी केना भागि गेलै गे कनिया? कनिया के नहीं दर्द होइ छै बहुत, कस के पेट होय वाला छै, लगै छै बच्चा रे छौड़ा रे चकटवा रे, बहू के बात पर केना चलि गेलै?